ना बेटा रे, देखी ना कते हो। धर ना, धर ना। ये तो सब बीच में ना, देखी पूरे बोतले बोतल है हमरा। कार्टूनो धऽ लियौ। हाँ हाँ, कार्टूनो धर ले ना, कार्टूनो बिका जाइत रही, बेसी पुरान वाला नहीं धर। नैका कार्टून नहीं है, सब गलि गेल है। छोड़ दे तो छोड़ दे बेटा, बोतले सब बिछ लेता। चल ना, चल ना, गाड़ी देखै छी। ये my. हाँ। हमरा भूख लागल बड़ी कसके। दे बेटा, आ चल ना कनी दूर आरो बिछ लै छै कनी मनी, आ तब बेच लेबै तऽ कुछो खिया देबै। आ बेच के गे माय, अपना सबके एते समस्या हो खाय पिए के, तऽ चल ना मामे गाम पर रह। रे बेटा, कते दिन मामा गाम पर रहबै? बेसी दिन ककरो भी जपाल लगैत रहे, मामा गाम पर नहीं जाय पड़तै। चल, अपने मेहनत करि कऽ खा। नहीं, हम जेबी मामा गाम पर। हमरा मामा गाम पर जाय ला बड़ सेहनता लागल हो। रे बेटा, मामो गाम जाय खातिर तऽ पैसा चाही कि नहि? भाड़ा के लाग से कहतै, केना के ये। जेबही? तोरा भाड़ा लागी टेंशन? हाँ। हाँ। अच्छा, तू टेंशन नहीं कर। आई हम ज्यादा से ज्यादा कचरा पीच के आ तब भाड़ा के दाम निकाल के आ साँझ में दुनू माय बेटा चलि जाए। चल। भैया। पानियो बिका जतै। पानी नहीं लेते, खाली कऽ ले। फंसे हो रे बोरा गे से। गिरी ही गए। भांगल बोरा। छोड़ दे, चल, नैका बोरा। ये तो बांध दिए पड़ते। तोरा कहै छियौ गड़ी किन तऽ नहि सुनाइ दियौ। अपने दूरा से एले तऽ बुझाइ छै झरे के देख देख केहन भऽ गेली। रे बेटा, रौदा तऽ हमरो लग। तू एतबे नम्हर भऽ जाउ कनि आरो, तब कीन देबो। हँ, आब हम तार गाछ के भऽ जाइ छी ने। तार गाछ टा नीचे नहीं, कनि के नम्हर भऽ जाउ, देखिए। चल, हमरा आयल छी लेवल ना। में छै अभी तक। उफ, गर्मी लागि गेलै। भाई रूपचंद भाई रे। मामा छौ? हाँ। ये दीदी चलि एली। खुश रह, खुश रह। यार दीदी, गर्मी लागल होते। कथी कहू, बड़ गर्मी। केना लाउ ना कनिका। पंखे ठंडा चला पानि दियौ पियब। ना। पंखा केना आयो? बैठू ना, हम हो के दै छी। रहबे भाई, यही ले रहबै, नहि जेबै घर में, घर में और गर्मी। आब में दिक्कत तऽ नहि भेल दीदी? दिक्कत दिक्कत तऽ नहि भेलैए, ओना गाड़ी सही लिअ, लेकिन एते दूर कनि रौदा। देखै छौ मामा, तैया बैसते है। एकरा हम 10 दिना कहि देने छी हमरा गड़ी कीन दे, गड़ी कीन दे, तऽ खाली ढौआ रखती जोगा के मूर्ति तऽ लऽ के जे है। सही बात कहै छी रे भेगना, तोहर मतार बाप हो बड़का कंजूस। आइ रे भाई, तू ही कहता, अभी धिया पुता है ने। हाँ। एकरा गाड़ी जे कीन देबै, कतौ एक्सीडेंट कऽ लेतै तब, कुछो भऽ जेतै तब? हमरा चारि गो बेटा हबा, एगो बेटा हबा। हाँ गे, ढौआ खर्चा भऽ दू से कही ना। ये दीदी सही बात कही। ओना दीदी के कोनो पैसा के कोनो कमी है, चार चक्का कीन देते अपना बेटा के, लेकिन ये जो देखऽ पड़ी है ना। सेह बात नहीं बुझी। मामा तोहर बात नहीं सुनतो, मामीए काबिल है कि माये काबिल है? सही बात कहै छी भेगना, बड़का काशी जी सब पढ़ के आयल होबी दुनू। हाँ तो कथी तो। है, खाइ ले दिनो, खाइ ले दिनो का दुनू खाइ के। ला ये तो दीदी के हम खाइ ला देबे करबे। ठंडा ठंडा कीन देगो ना कुछ भगना के। हाँ मामा। जाओ ना। रौदा में से लेने। ठंडा पीबे? चल, पैसा के कोनो कमी है? चल चल। लाओ दीदी, खा के गेलो कोना ते सने सवारी सब साड़ी सब लऽ के चलि आउ। दू दू गो साड़ी। हे भौजी, बैठू ना, हम देखा दै छी हमे कोन कोन साड़ी सुनाइ देने छी। देखा दूता। देखू ई साड़ी। बनारसी साड़ी है। 7,000 में, 7,000 में। ये दीदी, ई साड़ी ला हमरा कते मन लागल छै। एगो या साड़ी। हौ बाहु बाहु, सब महगे क्वालिटी एगो के ई बुझाइ है। साड़ी। ये भौजी, अहाँके नीक लागल से कहू ना, पैसा के कोन बात है? दीदी, बड़ नीक लागल। एकटा अहीं तऽ छी हमर दुलरुआ दीदी, जे हमर सब शौक पूरा कऽ दै छी। आ एहन एहन साड़ी लए हमरा तऽ सेहनता लागल रहैया। अहाँ जहिया अबै छी तहिया नीक नीक सनेस लऽ कऽ अबै छी, लेकिन तब हमरा लग कोनो पैसा के कमी से? हे चलू, अहाँ खा लू, बुझलियै? ई साड़ी सब बादमे देखा सुनी होइते रहतै। हे भौजी, खा कइली, होटल में उतरलियै ने, ई छोरा कहै छलै भूख लागल, तऽ खा लेने छै। अभी नहि खेबै। खस्सी के मांस बनेने छी, नहि खेबै? खेबै, एकर दिन कनिका ठंडा लै छी तब। चल बिना दीदी। मामा। हाँ, नीक रह हमर भेगना। आ केना छै? बड नीक छै। तू केना छी भाई? गोर लगै छी दीदी। खुश रह, खुश रह। आइ हमरा घरे भगवान सब अभी। देखी, रौदा लागि गेल बेसी। राय रे, केना कोना करै छै दुनू? एकरा हम नहि जेबै, सार के कपड़ा मुँह की। मुँह कहीं कहने रे, घमा के लेकर दे तो द्वारा गंदे। मौसी हो तो मौसी, गोर लाग। केना छै बेटा? तहन से बात करना। हम केहनो छी तोरा से कोन मतलब, जो जे छौ रौदा लगी हमरा। गई दीदी सुन, ओकर बात में ना, छोरा पागल है। जो तोरा रौदा लागि गेल हो, नहीं हमर भेंगना घमा गेल, जो हम ठंडा लऽ कऽ अबै छी घर। चल। होतै, कनिया घरे हो ना? हाँ हाँ, घरी हो सब कोई। चल। वो दीदी आल हो। सार के बुद्धि निपट नहीं चल, एक के थोड़ा रुकी ना तोरा हम चोट्टा कहीं के। ये भौजी, अहाँ जे हमरा कहै छलै दीदी हमरा दुल्हनिया पाइ ला मन लागल हबा, तऽ हम ढौआ लऽ के आयल छी। साँझ में चलब ननद भौजाइ मिल के सोना दोकान में, अहाँ अपने पसंद से लऽ लेब कोन दुल्हनिया पाइ लेब से। ढौआ लऽ के आयल छियै? हँ। केना छी? है ओनिया रह। ठीके छी दीदी। ओनिया हट के रहो ने, एकरा ना सटै छी देह में, दिमाग नहीं है कनिको दीदी? जा जा, हटले छै कनिया। हाँ, हटले रहू, देह में एतेक गंदा लागल है, अब ये सटियाए लगी हमरा सब में। ले ने दीदी, ओहि लऽ कनिका हटि के बैठ रह ना। बैठू ने ओनी कात। गोर लगली बेटा मौसी के। नहीं लगी ना गोर, भ गेली आशीर्वाद दऽ देलकी। ए जब कल पर हाथ गोर धो के आउ ना। धोले हाय, मुँह कान धोने छलियै या। चल धो लै छी। जा जा, धो के आ जा, छोरा ला जा ना मनी। ई ई ले कनी। देखियो एहिमे सब तो वही। धरी ने दीदी ल। धरू। सन्यास। जो न गोर हाथ धो के। जाओ ना जल्दी, तू घरे छी कत्ता कहाँ से चलि अबै, एकर मुँह देखै छी तऽ हमर दिन खराब भऽ जाइए। एगो बात कहू तऽ दीदी, टोला पड़ोसा के लोक देखैत होतै एकरा, ई अबै तऽ अपना घरे तऽ कहैत होतै केहन मांगऽ चांगऽ वाली चलि अबै। आये भौजी, एगो बात कहू तऽ, हम जे अहाँके फोन केली तऽ अहाँके कहऽ नहि चाहे सरकारी देवी अबै तऽ हम अयबो नहि करती लऽ। ये दीदी, हमरा अपने नहि मालूम छलै, हुलकी हुल दबा चलि अबै है, क्या नहि गेलियै। आ ई जे अबै है तऽ हमर बिछाना सब हमरा घर से निकालऽ पड़ैए, अतऽ सुतऽ दै छी नहि, घरमे कहाँ सुतऽ दै हाँ छी? भौजी, जे रूम में हम सुतब ते रूम में घुसू नहीं देम, तहन हम चलि जेबै घर। जमाइ हम तऽ ई तऽ ओहि पार जाही नहि देबै, चल। है। छू छा देतै एहिमे बेकार के। देखली बेटा, हम तोरा एहि सब दुआरे कहैत रहै तू नहि आबै, तू बाते ने हमर बुझै छी। मामा कतनो माने है, लेकिन मामी तऽ नहि ने ओहन। हँ। देख तऽ अपना सब अलियै मामा ला तऽ मामा नीक है तऽ भऽ गेलै। नहि नहि सुनी मामी सबके बात सब। एने सुन बेटा, मामा आबै हो कि नहि, भेंट घाट कऽ ले आ चल। कते देर हेतौ रुकबी? रह ना एक दू दिन। ओते तू कहै छी तऽ रहबे एक दू दिन। ले कनी कल चला दे हम। निमन से धो ले। आइ गे माय। आइ। सही में हमर देह मोहकी है? अरे बेटा, हमरा तऽ नहि महकै हो। आब एना है ने, अपना सब नीक कपड़ा नहि पहिनने छी ने, तऽ ओहिनो ओकरा महक लगैत होतै। चल, ओहि कोना में बैठे छी ताले मामा एते ताले। दऽ दै छी दीदी के आ ई दऽ दै छी भगिना के। ये ई सब केकरा दिए जाइ छियै? आ दीदी के आ भगिना के। केकरा, कोन दीदी के? आ बड़की दीदी के आ अर्जुन माँ के। ओकरा सबके ई स्प्राइट पिए के आदत नहीं है। ई जे देबै अर्जुन के आ दीदी के तऽ दाँत सिहर जेतै, खानो खाइ नहीं होतै। हे, तू बेसी बुझै छै। सचो कहै छी, देखियौ तऽ एते महग चीज ई सब नहि पिए सकतै। ऐंठ कऽ के फेंक देतै तऽ के पीतै? ऐंठ मतलब के पीतै उ वाला? हाँ, वो बात सही। कोन ठीक सर्दी बुखार धऽ लेती छोरा के तऽ दवाइयो करेती केना? कहियो से आदत नहीं है ओकरा सब। तऽ ठीक, एना कर, स्प्राइट धऽ दही आ ला पानी भरि कऽ दै छी पी ला ठंडा। मुर्दवा देलिए पानी पिए ला, ई कतऽ कपार पर चढ़ गेल छै बहिन के लागी। देलिया, देखै छी। मुँहे में कल धसा दही ओकरा सब, अभी दिमाग चट लगी, कतऽ कहाँ से उठ के चला क्या नहीं गेल। घरमे रहितियै बेटा तऽ चलि जैतियै तऽ दू पैसो भऽ जैतै। माय गाय। हँ। ई पाइप धऽ लेबे, चूल्ही नहि फुकाइत रही हो, दके फुक फुक कऽ के फुका जेतै। राख बेटा, लऽ जेबही तऽ मामी पीते तो बुझलियै। बलुओ कतहु जायब ने बिछै लए तऽ भेटतै तऽ लऽ लेब, नहि बेचब। दीदी से नहि तऽ भेटल छै। हँ। आ कहलियो चल ना खा ले कनिका। नहि खेबै कनि नहि। जा, आगे तऽ भूख ले आयल छै, अखन तक तोरा खाय के मन नहीं है। चल ना, जतबे मन करतौ तत एतबे खा ली, चल चल ना। मामा हौ। हैं। खाय लागी तऽ खयबे करबे, आ एगो जरूरी काम छलियै। कथी, कह ना। घरमे नहि नूनो तेल सबके लागी पाइ नहि है, जे 5-10 हजार रुपया दऽ देथो ने तऽ भऽ जेतै 2-4 महीनाके खर्च। 10,000 गई दीदी केना तू ओकरा कर दी ठीक है तू टेंशन नहीं ले भेगना तोरा आई रुक जो काल्हि भोर ने हम 10,000 रुपया देबो तू लऽ के चलि जइहे। अच्छा रे भाई छोड़ दही ना हम कर लेबै कतौ से उपाय तू टेंशन नहीं कर बुझले ये कनिका दोकान पर जाउ ने अथी चीनी खत्म भऽ गेल चाय बनेबै चीनी ए, ले हम चीनी लेने आबै छी जाउ ना। दीदी के आ भेगना के दिउ खाइ ला जाउ ने निर्लज्जी बेलज्जी लाज कोनो गत्तर में नहीं होया आय चले लगा हमरा छाती में मुंह दल लागी आय अपना चूरी नहीं तो हमरा घर में चले लगा चाट लागी कैले बजै छै बेटा जन्म ने छै त बेटा के पालबे तू कि हमरे साई पाल दे तो आय भौजी पैसा मांगे है के मर्दबा से नहीं पैसा नहीं मंगलियै यौ त कथी कथी मांगे छी आइ गे दीदी तोर सब दिन के छिछा रहिए गेलो नहीं हाथ फैलाव के मंगनी चंगनी जी का हमरे साई ला हाथ फैला दे हब आ 10,000 के आय के देखने छी कहिया आय गेले कि नहीं गेले है हम अपना मामा से गेली मांगा कि अहाँ से ऐसा एकेटा तोरे मामा हाउ हमर मामा नहीं है हम कहाँ के लिए 20,000 रुपया हमरा दा पट्टदावर जाए मांग गे कनिको लाज बचल हो तऽ चलि जाउ ने कैला घिनबै छी गे ये दीदी ई करी क्या केना जैतै जहने अपन मुंह कारी है तेने नसीब है ना चाहे कि हमरो घर पर वह काली पोता आ जाए आ नहीं कोनो चीज के एकरा घर में रहे अथी गेली कि नहीं गेली ऐसा भाई के जैसे दुख सुनबे लागी आई से भाई हमर सोहर तक सीधे ऊपर से नीचा के कहला देखा क्या लागी आई बिन बोलाइले टपक मामे ई सब एना नहीं सुनो ए साफ सुथरो लेखा छी। हाँ हाँ हे रे निकाल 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 कैला मामा अयतै तब हम जेबै निकलू भैया निकलू चलि जाउ ने आब गई दीदी कैला घिनबै छै थर कहीं से निकल आइ गे बहिन बुझलियै कनिया नहि बुझै है हमर बात लेकिन तोरो काल्हिके दिनमे विपत्ति पड़ल छल हमहूँ तोरा साथ देली तू साथ देले हमरा जे चुप गए तू साथ देले बिना खर्चे तिरला में सब खर्चा तिरने छो गाड़ी पर चढ़ा के लऽ गेल छै होटल में जे चटने छै से सब के तिरला के हाँ ने कथी ओकरा से बेसी पैसा हा से ओतऽ घमंड में बजै छी आँय एकरा यही हम कहै छी कैला घिनौनी निकाल के निकाल ना कथी भेलै कथी भेलै कथी भेलै नहीं कुछो भाई हम सब कुछो नहीं भेले जाय है चिन्नी लू चिन्नी हाँ चिन्नी ई सब जाय है के फोन नहीं ले घरे सकरा आ, कैला जाए कथी भेलै गाय दीदी जाय है जाय दही ले जाय तऽ करा रोकै छी हम छियो नहि हम रहबो एक महीना बेसी दिन ए, तू छे आ उ है के तोरा कथी होय है आय कुछो गाय नहि के कतऽ जाइ छै बोल ना घरे जाइ छी हम नहीं रहब कहाँ कहाँ रे कहिए कहलियो ना भरि दिन कोनी छे तू दीदी आँखि में कुछो पड़ि गेल होत हैं आँखि में कुछो पड़ि गेल हाँ गाय अरे भाई कुछो पड़ि गेल देखी त गए। तू झूठ के ला बजै छी गाय चलो बेटा कही ना ई सब हमरा धक्का मार के निकाली है देख देख केना झूठ बजै देखियो हम कुछो नहीं भेले अच्छा हे हे रुक त कथी भेलै भेंगना के धक्का मारे तोरा हमरा मारी है भूला आ माई के ई दुनू कोई धक्का मार के निकाली आ ये कखनी मार लिया कैला झूठ बजै चार दिन बौआ भाई रे ई सब पूछो त दीदी से मार लिया दीदी नहीं नहीं भाई नहीं हमरा झूठ बोल के कथी होते ए बोलू तखनी तोरा महकै छलौ ई छाड़ा नेरा अखनी तू धक्का मार कर बिलबै छी तोरा बाप के घर होइए आय रे भाई तू ओकरा कथी बाप बाप कहै छी ए गरीब दुखिया के निकाल केला रखने छै घर में तोरा दिमाग नहीं है मोरवा के दिमाग खराब भ गेल ए चुप तू दुनू चुप तू दुनू हमरा घर से निकल कथी तू कथी धनिक मनिक छै त तोर कथी रुआब हम सहु गाय आई हमर घर नहीं है नहीं नहीं हम कथी इहे करी के घर है हम निकल जा ससुरी दाब देबो एकटा के तू मानदान करै छै एकटा के लतियाबै छै हैं हां त मानदान करे वाला मुंह ना चाही ने हां गए हेमंती तोर तते बढ़िया मुंह हमके पैसा है पैसा पैसा करे सब कुछ बाबू भैया आदमी ना ए हमरा घर में तू पैसा पैसा बेसी नहीं कर अरे भाई चुप तू सब केला झगड़ा कर छी नहीं कर निकल ना घर से ई त चाहबो गए, गए, घर में झगड़ा लगा दू गए। एक लगा दू तू चुप बे तोरा पठा दो मोजे वाला राख दे हम नहीं छी तू हमर बहिन छे रे भाई रे तू ही सोची त हम अइले त तीन खर चार खर साड़ी ले ले भौजी लागे पायल बना देबे आ उ कथी ल कइलो आय कुछ दुगो लताम वो दोसर का बारी में चढ़ाई का रे रे देखबी तू उल्टे साथे मारू थपिया दो छोरा अरे भाई गई अरे तू भाई सोना के गिरमर हार लेने छे ना हमरा उससे मतलब नहीं बुझलिए नहीं मतलब। अपना देखी मोगी तोर मुंह पर चले हो भाई रे। मुंह बंद करबे तू एने सुन तू सब धनिक मनिक छा तू सब अपन घरे रह हम गरीबे छी न तऽ जेना तेना गुजर काटि गई दीदी हम नहीं छी करोड़पति बुझलिए हम जे खेबे छो त रुक ना रे भेगना हम जे खेबे छो तोरा खिएबो आ हम जे पेनबे ओढ़बे जे रहबे जेना के तेना के तोरा के रखबो हो एकरा सबके दाल भात खाए के वो का था दाल भात सर तोरा कथी बिरयानी खाइ छै तू खाइ नहि छी सब रे भाई रे माय हमरा मारी है। तो भौजी हमरा बुझाई करी क्या ने मती मार देनी भाई के। मारे लेने होते मत की तब हमर साइन हमर भकम ओकर भग गेलै या। तू सब मुंह बंद करबे, चल दीदी घर में चल। हे जब बहिन के वो के फिकर है ने तब बाहु निकल जा, बहिन के धक्का रहू। तू नहीं निकल हमरा घर से, निकल तू, निकल तू हमरा घर से। कहीं को बुद्धि नहीं है, हो अतबो बुद्धि है लोक रिश्तेदार कहै छी कि नहीं? हाँ हाँ जेहन ते आइ ओकर दिन खराब है ना, आइ ओकरा गरीबी है ना, काल्हि के दिन तो ओकर बढ़िया भऽ सके। रिश्तेदार केला रह गेलो आय, एक रिश्तेदार दोसर रिश्तेदार के गरीबी देखलक, मुसीबत घड़ी में देखलक, साथ देलक। तोरा अर्ज का हेबे नहीं है, तोरा जे बड़ धन संपत्ति हो तो तोहर बहिन अपन सोहदर हो, जेने तू आइ हमरा माने छौ ओकरो मान ना, तब बुझतु भगवान तोरा बुद्धि देने हो। सही बात अहाँ कहै छियै, सबके एक बेर एहन दिन अबै है, कोई पेटे से थोड़े धनिक रहै है। हे दीदी हमरा माफ कऽ दू, हम आज एते नहि नीक बिहेव कैली ताहिके लागी। गई दीदी हमरो माफ कर दे। तोरा पता है? तोर बहिन भऽ के तोहर बात नहीं बुझलियो। ई दीदी एहन है, हम छोटेटा रही, छोटेटा से हमरा कोई एक खबर मार देते तकरा तकरा तो वो बातें छोड़ दही। बेसत्तर का कथा दी छले, हमरा 24 घंटा ध्यान रखे छले, नजर पर चढ़ा के रखने रहे छले कि हमरा भाई के कतौ खरोच नहीं लाग जाए, आ तेकरा तू अपमान करै छी। नहीं है गलती भऽ गेली, हम ई पैसा के लोभ में आज दीदी तते हमरा चढ़ा दै छलै सोना बना देबी। हाँ। हम कहली गरीब दुखिया। हाँ तो ओकरा पैसा के गर्मी है, ओकरा अपना कमायल पड़ल है। या दीदी माफी मांगू चुपचाप दीदी से। हाँ अही के कहना बात हम बिगड़ गेल छली। हाँ दीदी माफ कर दे गे हमरा। गे बहिन केलो माफी मांग छी नहीं माँ, लेकिन देखिए पैसा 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 नहीं कर, सबके एक दिन तोरो छलो एहन वक्त था हो कि नहीं हो, तू बिसरि गेल हेबी आइ पैसा भेलो तोरा लग, लेकिन हम नहीं बिसरै छियै, हम नीको दिन याद रखै छियै आ खरापो दिन याद रखै छियै। ये दीदी है छोड़ू, चलू भनसा बनल खा लू, हम खाहू ला नहीं पूछलियै एको बेरी। हाँ कैला पूछबी तो तोरा घिनमा पर लागल छली। छोड़ दे ने भाई रे, आब छोड़ दे, चलू जा घर के लग जो, तीनू के लग जो। अरे रे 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 सुन रे, एना सुन तू दुनू ओकर कपड़ा सुनता गम की है। हाँ अखनी से नहीं कभी महके है। जाइ छी माय से ढोआ के मांग के दुनू के कपड़ा किना। हाँ जो जो हिल मिल करती से ने हमर बहुए है एक नंबर के, कहीं को कोई कान में धा देलक कुछो तो सुधन उड़ा लागल पागल महिला।